संविधान बनाबक लेल आब मात्र 4 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। अपना सब संग भेल सहमति कार्यान्वयन नहीं भेल त फेर से आंदोलन सरकार आदिवासी जनजाति के चेतावनी। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा मांग करक नेपाली कांग्रेस और नेकपा एमाले अपने राजीनामा नहीं दे प्रधानमंत्री भट्टराई के कहब। मधेशक मुद्दा में एको इंच हट का समझौता नहीं हाथ सूचना तथा संचार मंत्री यादव के कहब। संविधान सभा के समय 3 महीना बढ़ावा के सरकारक प्रस्ताव प्रति विपक्षक असंतुष्टि। अषाढ़क दोसर सप्ताह में एहि वर्षक एसएलसी परीक्षा के नतीजा हाथ प्रकाशित। त्रिभुवन विश्वविद्यालय स्नातक के लेल 4 वर्षीय पाठ्यक्रम कयलक तैयार। आ संविधान सभा के म्याद बढ़ावा के सरकारी प्रस्ताव विरूद्ध सर्वोच्च अदालत में रिट दर्ता। आदिवासी जनजाति नेता सब सरकार संग भेल सहमति कार्यान्वयन नहि कयल गेल त पुनः आंदोलन सरकावा के चेतावनी देलक अछि। 3 दिने आम हड़तालक अंतिम दिन सरकार आ जनजाति बीच 9 बुंदे सहमति भेल छल। सरकार जातीय पहिचान के आधार पर संघीय प्रदेश बनाबऽ के लिखित प्रतिबद्धता जनौलाक बाद आई आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आ नेवा संयुक्त राज्य मका संघर्ष समिति राजधानी के बसंतपुर में आयोजना केने सभा में जनजाति नेता सब एहन चेतावनी देलक अछि। वो सब अपन सभक मांग अक्षरशः नहीं लिखल गेल त नेपाल बंद सिंह दरबार आ संविधान सभा घेराव मात्र नहीं भ राज्य सत्ता समेत लेबऽ सकबाक बतौने अछि। नेपाली कांग्रेस और नेकपा एमाले जेठ 14 अगाडि प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा देव पर के मांग केने अछि। आई बैसल मधेसी मोर्चा सहित 3 दलक बैसार में कांग्रेस और एमाले के नेता सब एहन प्रस्ताव केलक अछि। ओ सब राज्य पुनर्संरचना, शासकीय स्वरूप आ सरकारक विषय के एके बेर निष्कर्ष लगाबऽ पड़त बतौने अछि। बैसार में अपना सब जेठ 14 भीतर संविधान जारी करऽ पड़त आ एहि अवस्था में संविधान सभा के समय थपऽ के नहि मिलत एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल जानकारी देने अछि। कांग्रेस आ एमाले के एहन प्रस्ताव आला बाद एखन सब दलक नेता सब आंतरिक तथा द्विपक्षीय छलफल में व्यस्त रहल अछि। एम्हर प्रधानमंत्री भट्टराई अपने तत्काल राजीनामा देब बतौने अछि। प्रधानमंत्री भट्टराई राजीनामा देबऽ के हल्ला गलत रहल स्वर्गीय सचिव फणीन्द्र देवकोटा जानकारी देने अछि। देश के भद्रगोल अवस्था में छोड़ कऽ अपने राजीनामा देब भट्टराई के कहब छलनि। प्रधानमंत्री भट्टराई अपने राष्ट्रपति डाक्टर यादव के नया संविधान नहि देबऽ धरि राजीनामा नहि देब अड़ान लेने छलथि। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव मधेशक मुद्दा में एको इंच हट समझौता नहीं हाथ बतौने अछि। मधेसी जनकार फोरम नेपाल गणतांत्रिक के प्रथम स्थापना दिवस के अवसर पर आई शंखमूल स्थित पार्टी केन्द्रीय कार्यालय में आयोजित कार्यक्रम में वो मधेशक मुद्दा में पछाड़ी हट कर 11 प्रदेश में समझौता भेल त सरकार से बहरा क संघर्ष में उतर के चेतावनी देने अछि। फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष समेत रहल मंत्री यादव एखन देश के राष्ट्रीय राजनीति अत्यंत संवेदनशील अवस्था में रहल आ मधेसी जनता के अधिकारक सुनिश्चितता के लेल अंतिम कसरत में रहल बतौने अछि। ओ मधेसी मुद्दा में एको इंच नहि हटि कऽ रहब आ नहि तऽ पर छोड़ि कऽ विद्रोह में जायब चेतावनी देने अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय के शिक्षा के समय सापेक्ष अनुरूप से गुणस्तरीय बनाबऽ लक्ष्य के साथ 4 वर्षीय स्नातक लेल विज्ञान आ शिक्षा शास्त्र विषय पाठ्यक्रम तैयार कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय परिवेश अनुरूप विश्वविद्यालय शिक्षा के गुणस्तरीय बनाकर लक्ष्य अनुरूप विश्वविद्यालय स्नातक तह के 4 वर्षीय कार्यक्रम के लेल पाठ्यक्रम तैयार केने अछि। विश्वविद्यालय स्नातक तह के 4 वर्षक निर्णय कऽ चुकल त्रिभुवन विश्वविद्यालय पाठ्यक्रम विकास केन्द्रक निर्देशक केशव कुमार श्रेष्ठ जानकारी देने अछि। ओहि के लेल विज्ञान आ शिक्षा शास्त्र विषयक पाठ्यक्रम तैयार भऽ चुकल समेत ओ बतौने अछि। 13 दिन से अपहरण में पड़ल सरलाही मोतीपुरक शशि शेखर दास के नेपाल पुलिस आई भोर भारतक बिहार राज्य के एम्बेल थाना से मुक्त करौने अछि। 17 वर्षीय दास के अपने पड़ोसी महिला बिहारक ऐझफा में रहल अपन नैहर लऽ गेल छल। प्रहरी नायब परीक्षक कृष्ण प्रसाद नेतृत्वक टोली दास के अपहरण मुक्त करौने अछि। दास के पत्रकार सम्मेलन क कऽ सार्वजनिक करैत प्रहरी उपरीक्षक राम प्रसाद श्रेष्ठ अपहरण में 3 नेपाली आ 5 भारतीय नागरिक के हाथ रहल बतौने अछि। एहि बीच करेंट लागि कऽ सरलाही में एक बालिका के जान गेल अछि। जान जाय वाला में नेवा बादसर न रहनिहार रमेश राय के 6 वर्षीय बेटी निभा कुमारी राय रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जनौलक अछि। घर नजदीक रहल विद्युतीय मोटर संग खेला के क्रम में करंट लागि कऽ राय के जान गेल छल। एकीकृत नेकपा माओवादीक वैध पक्ष संविधान सभा के म्याद 3 महीना बढ़ावा के सरकार के प्रस्ताव प्रति आपत्ति जनौलक अछि। उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण आ महासचिव राम बहादुर थापा बादल संयुक्त विज्ञप्ति जारी कर सरकार से अप्रत्याशित रूप में आनल गेल संविधान सभा के 3 महीनाक म्याद थपाक प्रस्ताव पर गंभीर ध्यान आकर्षण भेल जनौलक अछि। पैघ दल सभक नेतृत्व संविधान निर्माण कार्य में असफल भेल कहैत वैध पक्ष वैकल्पिक राजनीतिक निकास खोजबाक लेल राजनीतिक दल सब के बीच में सर्वदलीय राजनीतिक सहमति निकालय में जोर देल गेल अछि। विज्ञप्ति में कहल गेल से राष्ट्रीय सार्वभौम सत्ता के रक्षा आ जन अधिकारक स्थापना के प्रश्न के केंद्र में राखि कऽ जेठ 14 गते भीतर के वैकल्पिक राजनीतिक निकासक लेल अविलंब सर्वदलीय सहमति के हेतु हम सब सम्बद्ध पक्ष सब संग हार्दिक आग्रह करैत छी। वैध पक्ष जेठ 14 में जन संविधानक मांग करैत शुरू कयने आंदोलनक कार्यक्रम सब हाल के लेल स्थगित कयल गेल जनौल गेल अछि। संविधान सभाक म्याद बढ़ावा की सरकारी प्रस्ताव विरुद्ध सर्वोच्च अदालत में रिट पड़ल अछि। सर्वोच्च प्रवक्ता श्रीकांत पौडेल कहलनि जे म्याद थप बदल के मांग करैत 4टा रिट दर्ता भऽ चुकल अछि आ किछु दर्ता होबय के प्रक्रिया में अछि। सरकार काल्हि मात्र संविधान सभा के म्याद 3 महीना बढ़ावा के अंतिम संविधान 13 संशोधन विधेयक संसद सचिवालय में दर्ता करौने छल। सरकारक प्रस्ताव सर्वोच्च के फैसला विपरीत भेल कहैत सत्तारूढ़ कांग्रेस आ एमाले विरोध करैत आबि रहल अछि। विगत अगहन 9 गते संविधान सभा के म्याद अंतिम बेर 6 महीना बढ़ावा के अनुमति देने सर्वोच्च अदालत बढ़ाओल गेल समय में संविधान नहि बनल तऽ संविधान सभा स्वतः विघटन हैत आ जनमत संग्रह वा पुनः निर्वाचन करय के लेल आदेश देल गेल। सर्वोच्च के फैसला विरुद्ध सरकार आ संसद सचिवालय देने पूर्णावलोकन निवेदन के सर्वोच्च समेत अस्वीकार करैत म्याद बढ़ावा के कानूनी रास्ता बंद कऽ देने छलैक। व्यवस्थापिका संसद आ संविधान सभा के आई के लेल बजाओल गेल बैसार सूचना साइट के स्थगित भेल अछि। संविधान सभा आ संसद सचिवालय अलग अलग सूचना साइट क विशेष कारणवश बैसार स्थगित कयल गेल जनौलक अछि। संसद के दोसर बैसार जेठ 13 गते शनिदिन साँझ 5 बजे बजाओल गेल अछि तऽ संविधान सभा के दोसर बैसार काल्हि बृहस्पति दिन बजाओल गेल अछि। संविधान सभा के म्याद 3 महीना बढ़ावा के निर्णय प्रति असहमति जनबैत नेपाली कांग्रेसक सभासद राधेश्याम अधिकारी आई अपन पद सँ राजीनामा देलक अछि। सर्वोच्च अदालत सेहो अंतिम बेर 6 महीना के समय बढ़ावा के समय सीमा निर्धारण कयलाक बादो दल सब संविधान जारी करबाक तर्फ नहि लागि कऽ अंतिम समय में आबि कऽ संविधान सभाक समयावधि 3 महीना थप करबाक लेल सरकार विधेयक प्रस्तुत कयने प्रति असहमति जनबैत अधिकारी राजीनामा देने अछि। ओ संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमाङ के कार्यकक्ष में जाकऽ सभामुख के राजीनामा बुझौने अछि। अधिकारी संविधान सभा के निर्वाचन पश्चात नेपाली कांग्रेसक तरफ से संविधान सभा के सदस्य में मनोनीत भेल छलैक। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड बीच आइ भेटवार्ता भेल अछि। संविधान सभा के समय समाप्त भऽ रहल अदालत सब बीच 3 महीना के समय बढ़ावा के सहमति भेलाक बाद में अवस्था के विषय में दुनू गोटे बीच विमर्श भेल छल। भेट में राष्ट्रपति यादव जेठ 14 गते की हेतै कहैत जिज्ञासा रखने आ ओ दल सब बीच चलि रहल विमर्श के विषय में राष्ट्रपति के जानकारी करौने प्रचण्ड बतौने अछि। दल सब बीच जेठ 14 गते भीतर सकधरि संविधान जारी करऽ के आ नहि भऽ सकला पर किछु प्राविधिक काज के लेल समय बढ़ावा के सहमति भेल प्रचण्ड आ राष्ट्रपति यादव के जानकारी करौने छलखिन। एहि वर्षक एसएलसी परीक्षा के नतीजा अषाढ़क दोसर सप्ताह में प्रकाशित होबय जा रहल अछि। निरंतर के बंद हड़तालक कारणे उत्तर पुस्तिका परीक्षण करबा में आ परीक्षण भऽ चुकल उत्तर पुस्तिका परीक्षा नियंत्रण कार्यालय धरि पहुंचाबय में अवरोध भेलाक कारणे नतीजा प्रकाशन में देरी भऽ रहल परीक्षा नियंत्रण कार्यालय के उप नियंत्रक अंबिका प्रसाद रेग्मी बतौलनि अछि। विगत वर्ष अषाढ़ 6 गते एसएलसी परीक्षा के नतीजा प्रकाशन भेल रहैक। विभिन्न जिला में एखनो बंद जारी रहलाक कारणे उत्तर पुस्तिका लाबय में देरी भेला सँ समस्या आबि रहल हुनक कहब छलनि। एहि वर्ष देशभरि सँ कुल 5,28,257 विद्यार्थी एसएलसी परीक्षा में सहभागी भेल अछि। धनुषा में एहि वर्ष नियमित तर्फ 9,410 आ आंशिक तर्फ 1,003 सहित कुल 10,413 परीक्षार्थी सहभागी भेल अछि। नागरिक समाजक अगुवा सब जेठ 14 गते भीतर संविधान घोषणा करबा लेल आह्वान करना अछि। संविधान जारी करऽ के समय नजदीक आबि रहल समय में अपन मांग रखबाक स्वाभाविक रहलाक बादो संविधान निर्माण में अवरोध नहि करबा लेल संबंधित पक्षक विज्ञप्ति जारी कऽ ओ सब आग्रह सेहो कयलक अछि। प्रायः प्रत्येक दिन भऽ रहल बंद सँ नागरिक के दैनिकी में असर पड़ि रहल अछि कहैत एहि पर सेहो संवेदनशील होबय के लेल आग्रह कयल गेल अछि। पद्मरत्न अतुलाधर, दमननाथ ढुंगाना, श्याम श्रेष्ठ, गौरी प्रधान सहितक द्वारा निकालल गेल विज्ञप्ति में जेठ 14 गते धरि संविधान नहि बनल तऽ दोसर जन आंदोलन के उपलब्धि समाप्त भऽ जेतैक उल्लेख कयल गेल अछि। गोल खाका रखत में आई एकटा बालिका के मृत्यु भऽ गेल अछि। दांत साफ करबा लेल प्रयोग कयल जाय वाला गुल खाका चौनिगाहपुर एक रहनिहार भैरव गिरी के 1 वर्षीय बेटी सूरी गिरी के मृत्यु भेल अछि। गुल खाका बेहोश भेल गिरी के इलाज के लेल अस्पताल पहुंचाओल गेलाक बाद चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। घटना के विषय में विस्तृत विवरण आब एखनो बाकी रहल अछि। नेपाली कांग्रेस संविधान सभा के समय बढ़ावा के प्रस्ताव के अस्वीकार करऽ के निर्णय कयलक अछि। आइ सम्पन्न कांग्रेस नेता सभक अनौपचारिक बैसार जेठ 14 गते संविधान जारी करऽ के आराम के कायम राखऽ के निर्णय कयलक अछि। सर्वोच्चक फैसला के उपहास करैत संविधान सभा के समय बढ़ावा के प्रस्ताव प्रति कांग्रेस आपत्ति जनौलक अछि। सभापति निवास महाराजगंज में सम्पन्न बैसार में अधिकांश सदस्य सब सरकार से बाहर आबय लेल नेतृत्व के सुझाव देने छलखिन। एहि बीच अन्य दल सब सेहो आंतरिक विमर्श में जुटल छल। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड निवास आ राजेन्द्र पार्क में आंतरिक विमर्श केने छल। बृहत मधेसी मोर्चा के आह्वान में कयल गेल अनिश्चितकालीन आमहड़तालक कारणे जनकपुर सहित सम्पूर्ण मधेसक जनजीवन आइ सेहो प्रभावित रहल। मोर्चाक आमहड़तालक कारणे आइ छठम दिन सेहो जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब चल नहि सकल तऽ नेपालक एकमात्र रेल सेवा जनकपुर जयनगर रेल सेवा सेहो सुचारू होबय नहि सकल। बंदक कारणे जनकपुरक बाजार, उद्योग, कल कारखाना, शैक्षिक संस्थान पूर्णरूपेण ठप रहल तऽ तहिना कऽ बंदक आह्वान के कारणे जनकपुरक वित्तीय संस्था सेहो ठप रहल। आंदोलनकारी सब सरकारी कार्यालय सब सेहो बंद करौलक। एम्हर मोर्चा के कार्यकर्ता सब बंद के अवज्ञा केने काल्हि जनकपुरक पिराली चौक पर 3टा ट्रैक्टर के नियंत्रण में लेने छल। पूर्व नेपालक धनुषाक अध्यक्ष शेषनारायण यादवक अनुसार ज 1 त 3996, ज 1 त 2680 आ ज 1 त 6476 नंबर के ट्रैक्टर के बंद के अवज्ञा केने कहैत नियंत्रण में लेल गेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 39 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। अपना सब संग भेल सहमति कार्यान्वयन नहि भेल तऽ फेर सँ आंदोलन सरकायब आदिवासी जनजाति के चेतावनी। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा मांग केलक नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले अपने राजीनामा नहि देब प्रधानमंत्री भट्टराई के कहब। मधेश के मुद्दा में एको इंच हटि कऽ समझौता नहि करब स्वतंत्रता संचार मंत्री यादव के कहब। संविधान सभा के समय 3 महीना बढ़ाबऽ के सरकारक प्रस्ताव प्रति वैध पक्षक असंतुष्टि। अषाढ़क दोसर सप्ताह में एहि वर्षक एसएलसी परीक्षाक नतीजा हाथ प्रकाशित। त्रिभुवन विश्वविद्यालय स्नातक लेल 4 वर्षीय पाठ्यक्रम केलक तैयार। आ संविधान सभा के म्याद बढ़ाबऽ के सरकारी प्रस्ताव विरूद्ध सर्वोच्च अदालत में रिट दर्ता। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचार दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताकि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति। पर घर बैसल सुनू। जानकी अड़ियल सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिटा सुनू। जानकी अड़ियल सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिटा सुनू।